हाँ ढोरा बाबू। हाँ हाँ। आबऽ में तऽ दिक्कत नहि ने भेलै? रे दिक्कत की होते, अहाँ तऽ जानते छियै बरसात के मौसम है। हाँ। खोने रौदा खोने वर्षा, खोने रौदा खोने वर्षा, बुझलियै? कोनो नहि ठीक लागै, एकर समय केहन भऽ गेलै से धरफड़ नहि। धरफड़ कऽ के ओतऽ से हम भगलहुँ हन जे की कनि करबै? पानि ने बीच में पकड़ि लिअ। सही बात। हमरो घर दुआरि तऽ देखते छियै, हमरा घर बनेबै लेकिन अखन नहि बनेबै, बुझलियै? बनाबे पर विचार किया नहि कहै छै? घर ओहिना देखै छी टूटल भांगल है। ढोराइ बाबू नहि बुझलियै, घरमे जवान बेटी है पड़ल, आ बेटी पड़ल रहतै आ हम घरमे हाथ लगा देबै यौ? हाँ, से तऽ सही बात कहै छियै। तऽ एहि दुआरे हम विचार केलियै से हम बेटीके शादी विवाह कऽ के अपन ओहो ससुरारि बचथिन आ एने हमहूँ अपन तकर बाद घर पर हाथ लगायब। एहने विचार हेबाक चाही जे माथा पर पहिले बोझ रहे ने पहिले हटा देवे के चाही, तब घर दुआर के बारे में सोच। हाँ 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 हाँ, तब आगे के विचार चालू कयल जाय। आगे की विचार है? लड़का देखे छै बे, सामने में देखे रहल छियै अपने। हाँ हाँ, हैं? से तऽ देखली, ओहो दिना तऽ गेल छलहुँ तऽ देखबे केलियै हम। एगो बात तू बुझाली? के? ओहि लड़की लग कथी ला बैठल यौ? हाँ किया कहू? आय, जिंदगी भर के सौदा है, लड़की के तू रखबी। हाँ, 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 बुझाली की नहीं? सही बात, हैं? हाँ। ओकरा से जे है नीक बोली वचन सुनबे की कहाँ बतियेबे तब न तालमेल बैठल रहतौ। ताहि दुआरे लग में बैसल यौ हन। ओ से बात छै। हाँ। सही बात, दुनू सही बात। नरम गरम सुन एक ना। ठमा रहतै तऽ बात के जे सेटिंग करतै। ठीके कहै छथिन हुनकर बाबूजी, अहूँ जे पूछे के यऽ से पूछि लियौ, बुझली ना? हाँ दाइ। हाँ। पूछि सकै छ। पहिले पूछ ले। वएह सब ने पूछ पाछ करतै तऽ हम सब एतऽ बात के डिक्लियर करबै। तोरा सबके पसंद रहता तब हम एतऽ बात करै लए छियै बैसल। ठीक छै दाइ, तऽ पूछ। बात करब, नीक से बात करब। तब अहाँके नाम की भेल? हमर नाम कविता भेल। कते तक पढ़ल छियै? इंटर केने छियै। बॉयफ्रेंड सब यऽ कि नहि कोनो? नहि, कोइ बॉयफ्रेंड नहि है। एक आध गो तऽ स्कूल सबके हेबे करत। अहें सब कहतै। एना अहाँ झूठ केना बाजि रहल छियै? आइ काल्हिके लड़कीके बॉयफ्रेंड नहि होइ एहन तऽ भऽ नहि सकै छै। देखै छियै स्कूल गेल कॉलेज गेल तऽ 4 गो लड़कासँ चक्कर रहल, 5 गो सुधर चक्कर रहल, कोचिंगो गेल तऽ कोइ वेट करैत रहल पहिले। ये अहाँ केना कहै छियै हमरा एको गो बॉयफ्रेंड नहि यऽ? अहाँके है? अरे हमरा छै कि नहि अहाँ कहियौ ने। हमरा नहि है। हेबे करत ने, याद पारियौ ने। हम ई बात ककरो थोड़े कहबै, जे बात छै फ्रेंकली करू ने दुनू आदमीमे। रहतै तबे ने याद करबै। देखियौ अहाँके एक आध गो होतै तऽ। एक आध गो कोइ हेबे करत, स्कूल या कॉलेज के कोई साथी हुए, कोई लवर हुए। नहि, हमरा नहि है। तऽ मोबाइल फोन आर यूज करै छियै कि नहि? नहि, फोनो नहि चलाबै छियै। फोन नहि चलाबै छियै? नहि। तऽ की चलाबै हमर छियै? बाबूजी मना केने छै। ओ बाबूजी मना करने। हाँ तऽ धरा बाबू। दाइ। हाँ। तऽ गप सरका भेल ने बौआ? बौआ की कहू। विचार केलही? मन में बैसलौ लड़की? की किया आ, मन में आयल सुनथिन छी? ना, बहुते टैलेंट छै, सिलाई बुनाई सब कुछ, ओतबे नहि गाना ताना डांस उन सब कुछ आबैया एकरा। देखू देखू। हाँ। हवा छोड़ला से काज नहीं होत। देखी ही हमरा तक जे के दैया। फिजिकल देखाओ, फिजिकल। तऽ जे देखियौ, जे हमरा कहथिन practical सब कुछ कऽ में। देखियौ हम हाँ। सब हवा नहीं छोड़ रहल छी, सही बाजि रहल छी। अरे जै चीज में हम कहलियै बेटी के करे ला, जे चीज ओकरा पसंद पड़लै, कहलकै हम बाबू ई करब ऊ करब, कहलियै कर, गाना जे कर गाबै जे जाइ छै खर्चा तऽ लगतै एक से राति कर। के 5000 रुपया लै देख, छै। देख, अहाँके हाँ। पुतहु देखियौ कते बात बढ़ा रहले, तऽ उ चीज कऽ के देखेतै तब ने हम बुझबै जे ठीके में जे है लड़की टैलेंट है। चला फिरा के पूछि देख सकै लेबै छी। तब ने। हाँ। पूछि चला- सकै छी। हाँ, पूछि सकै छी अहाँ। आब कहते जे लड़की बी ए पास है, सर्टिफिकेट देखेबै कि नहि देखेबै? सही बात, दाइ, देखेबै किया नहि? अहाँके गाना अबैया, डांस सब सब हिनका देखा दियौ। हाँ, जे जे टैलेंट है अहाँके से खड़ा भऽ कऽ जहाँ सुनाउ। हाँ, हाँ, डांस बेटी। कऽ कऽ गाना गा कऽ एकदम बेधक, अच्छा से झुमा दियौ, बेधक देखा कोनो दियौ। लाज किया लाज नहि तना करब। बहनै छही हमारा पर यार रे, तोरे छियौ तोहरे रहबौ जइबौ नाही दूर रे। बाबू, आय। बाबू ई कहि रहल छै जे हमरा एको गो यार नहि छै आ यार वाला गीत गाबि रहल छै। रे बता छा, आय ओकर यार के मतलब भाई के नाम भेलै। भाई के नाम यार भेलै। एकटा भाई भेलै एगो बहिन, उ भाई के नाम लऽ रहल है, यार नाम भेलै भाई के। बैठ, बैठ। अलर बलर बतिया ला चलि अबै बेटा छै। ये नीक नीक गीत गई ना, कनी डांस कऽ के देखा दियौ ना। दाइ, बढ़िया वाला गीत सब दा। आबै हां। लोबंडिया लंदन से लाएंगे, रात भर डीजे बजाएंगे।